जय मिथिला। आइ मिथिलाके मे बहुत महत्व छै भांग बाबा बुट्टी देखियौ। बुट्टी छै ये महादेव जी के जे बुट्टी कहै छनि हिनका। की नाम भेल? हमर नाम रामविलास मंडल भेल। देखियौ मंडल जी, जी अहाँ बाबा बुट्टी कारण की दारू बंद अछि तैं ई सारा ओहिके बदला एक्चुअली दारू के हाथ नहि लगबै छी, बचपने से कनि मनि अहाँके सेवन करै छी, बुझलियै? अहीके जी। एहिसँ कोनो गड़बड़ नहि छै? नहि, एहिसँ अहाँके झगड़ा झाँटी नहि हैत। एक दूगो कोइ बातो विचार कहि देत तऽ अहाँ कनि अपन शान्त रहि जायब, कुछो नहि। दारू बीरो पियैवलाके की छै, एगो बात बर्दाश्त नहि करथिन, उल्टा जवाब देथिन, झगड़ा करैके मूडमे अहाँसँ किनको से ओ रहथिन। कए एहिमे की- रुपैआके खाइ छी? हम रोजके 15-20 रुपैआके खा लै छी। 15-20 रुपैआ जी। आ झगड़ा झाँटी नहि होइए? एकरा फेसबुक पर नहि डालबै। अरे यौ, आयौ, हेलो यौ, की नाम बाबा? चुन्नू झा। चुन्नू बाबू, अपने ई बाबा बूटीके सेवन, एहिसँ जीवन यापन होइ छै? नहि, रोजी रोटी छै। हँ, तऽ हमरा लेल तऽ एकटा बिजनेसे भेल ई, चाहे जे बुझियौ। कोनो मिक्स की बढ़िआँ? नहि, हमरा लग कोनो मिक्स नहि है। देखियौ, मिथिलामे बाबाके, महादेवके काफी मानल जाइ छनि, तैँ बाबाके बूटी मिथिलामे ज्यादा सेवन होइ छै। बाबा बूटी खेलासँ खाना लोक ज्यादा खाइ छै, झगड़ा झाँटी नहि होइ छै, 10टा बातो कहि दै छै तऽ लोक सुनि लैए, झगड़ा गालिओ पढ़ि दै छै तैयो सुनि लैए। जी। ओ महादेवके बुट्टी सेवक छै। जी जी। तैँ बूटी खाइ छियै, तैँ ने खाइ छियै मंडल जी। जरूर, जी जी। बाबा भक्त छी तैँ ने हुनकर जी, सेवन जरूर, करै छियै। जरूर, हर आओर हर नशाके लऽ कऽ नहि नहि करै नहि छियै। नहि, ओहि सबके लऽ कऽ नहि। महादेव के भक्त छी हम। हर हर महादेव। हर हर महादेव। देखियौ महादेवके, आओर इहो कोनो मिक्सीमे नहि, नहि नहि, हाथ लोढ़ी सिलौट पर पर बनबै छथिन। देखियौ, पानिसँ भिजा कऽ, देखियौ, ई सुखायल जाइ छै, रौद लगा कऽ भांग छै पत्ती। तकर बाद देखियौ, एकरा फुलेलखिन हेँ। की केलियै? देखियौ, गोली कनि देखऽ दियौ। ई गोली भेलै। कतेके केना यौ? हाँ? अपन अपन खाय वाला के ऊपर में डिपेंड छन, 2 रुपया, 4 रुपया। 5 रुपैआके कतेक टा गोली छै अहाँके हिसाबसँ? एतेटा भेल। बाप रे बाप! देखियौ, 5 रुपैआके अहाँ गोली नहि खा सकै छी, एतेक छै। तैँ देखियौ, ई मिथिलाके अछि भाँगके घुटकी। जय बाबा भोलेनाथ, हर हर महादेव, जय मिथिला।